की शुभ नाम भेलै अपने? हमर अमरजीत यादव। तऽ यादव जी, भरत भूषण मंडल जी के काम काज से कतेक प्रसन्न छियनि पछिला 5 साल? 1% नहि। भरत जी के काम काज से हमरा ओकर 1% खुश नहि छी। किया, एहन की भऽ गेलै जे? कारण एहन छै, अहाँ अखन चलि कऽ चलियौ हमरा सङ्गे, नल जल वाला योजनाके लिए पानिके लिए तरसि रहल छै आदमी। भरत जीके हम खुद अपनासँ फोन केलियै गऽ हुनका, कहलियै सर देखियौ एना एना समस्या छै एहिठाम, पानिके बड़ा अकाल भऽ गेलै। जिनका दरवाजापर नल जलके अथी लगल हइ मोटर, हुनका कहै छियै यौ पानि दियौ, तऽ कहै छथि कि हम नहि देब, हमर 80,000 रुपैआ बकाया अछि। के रखने अछि? तऽ मुखिया जी रखने अछि। हम कहलियै जनता नहि ने रखने अहाँके। एखन मानि लिअ पानिके आवश्यकता छै, एखन अहाँ पानि नहि दऽ रहल छियै तऽ केना हेतै? ओहिपर जाइ छियै हुनका लग तऽ ओ अपन जे छै चला कऽ मोटर मोल माल जाल अपन बाड़ी झाड़ी पटबै अछि, लेकिन ओम्हर जनताके अहाँ चलि कऽ चलियौ, एकटा नल जलके टोटी एकोटा ठीक नहि छै। लौकहा विधानसभा भ्रमण कऽ रहल छी आओर एहिठुनका जे मतदाता सब छथि तिनकर मोनक बात जनबाक जे छै से कोशिश कऽ रहल छी। भरत भूषण मंडल एहिठामसँ विधायक छथि राष्ट्रीय जनता दलसँ, आओर पूरा बिहार जे छै से चुनावमे चलि गेल छै समयसँ पहिले। कारण एहि दुआरे जे तेजस्वी यादव, राहुल गांधी इत्यादि हिनका लोकनिक अगुवाईमे जे एहिठाम एखन वोटर अधिकार यात्रा चलि रहल छै, तऽ ताहिके बाद पूरा देशके मीडियाके नजरि बिहारपर छै। तऽ समयसँ पहिले बिहार जे छै, हालाँकि बिहार एकटा एहन राज्य छै जाहिठाम सालो भरि लोक चुनाविए मूडमे रहै छै, दोकान छै, आओर एहिठाम हर चौक चौराहापर जे छै से क्रिकेट आओर राजनीतिके विशेषज्ञ जे छै से बिहारके डी एन ए मे छै, एहिठाम सौँसे भेट जाइत छथि। तऽ एहिठुनका प्रबुद्ध मतदाता सब छथि, हिनका सबसँ जे छै से बात करबाक कोशिश करै छी। की शुभ नाम भेलै अपने? हमर अमरजीत यादव। यादव जी, भरत भूषण मंडल जी के काम काज से कतेक प्रसन्न छियनि पछिला 5 साल? 1% नहि। भरत जी के काम काज से हमरा ओकर 1% खुश नहि छी। किया, एहन की भऽ गेलै जे? कारण एहन छै, अहाँ अखन चलि कऽ चलियौ हमरा सङ्गे, नल जल वाला योजनाके लिए पानिके लिए तरसि रहल छै आदमी। भरत जीके हम खुद अपनासँ फोन केलियै गऽ हुनका, कहलियै सर देखियौ एना एना समस्या छै एहिठाम, पानिके बड़ा अकाल भऽ गेलै। जिनका दरवाजापर नल जलके अथी लगल हइ मोटर, हुनका कहै छियै यौ पानि दियौ, तऽ कहै छथि कि हम नहि देब, हमर 80,000 रुपैआ बकाया अछि। के रखने अछि? तऽ मुखिया जी रखने अछि। हम कहलियै जनता नहि ने रखने अहाँके। एखन मानि लिअ पानिके आवश्यकता छै, एखन अहाँ पानि नहि दऽ रहल छियै तऽ केना हेतै? ओहिपर जाइ छियै हुनका लग तऽ ओ अपन जे छै चला कऽ मोटर मोल माल जाल अपन बाड़ी झाड़ी पटबै अछि, लेकिन ओम्हर जनताके अहाँ चलि कऽ चलियौ, एकटा नल जलके टोटी एकोटा ठीक नहि छै। अहाँ हमरा सङ्गे चलू, हमर घर पड़ै हइ 10 नम्बर वार्डमे, लेकिन हम 12 नम्बर वार्डसँ रोडके चीरके पाइप लऽ जाके बाड़ीमे पानि गिरेने छियै। लेकिन भरत जीके हम फोन केलियै तऽ हमरा कहै छथि यौ अमरजीत बाबू, हमर तऽ सी ओ बी डी ओ कोइ नहि सुनै छथि। जब हिनका नहि कोइ सुनै छथि तऽ हमरा तऽ एक आम जनता भेलियनि यौ, हमर गप के सुनतै? तऽ विधायकके कामकाजसँ प्रसन्न नहि छियै? एकदम नहि छियै। एहिठाम से R J D, J D U सब खतम छै। प्रशांत किशोर सिवा ककरो वोट नहि छै एहिठाम। तऽ ई पानिके समस्या एहिठाम जे छै से मुख्य समस्या हमरा बुझना जा रहल अइ। अपने की शुभ नाम भेलै? रामनारायण यादव। यादव जी, हिनका बातसँ अपने सहमत छी कि विधायक जीके कामकाजसँ? हिनकर कथन सही छै। 10 नम्बरमे हमरो घर भेल, 12मे तऽ पानि सब दिन सही छै, आओर जगह देखै छियै सब जगह जेना पानि। जेना 12 कहलथि है इहो जे 12मे पानि चलि रहल। हँ, 12मे पानि छलै, 10मे आब कहियो काल चला देलक तऽ चला देलक, तऽ आयल तऽ कतहु फुटिए गेल छै तऽ ओकरे भङ्गठी करैके बहाना। 12मे जे तार टूटि जाइ तऽ चन्दा कऽ के दिअ पड़ै। ओ पैसा हमरा ओकर चन्दा कऽ के तार जोड़ै छियै। भिनसरो ही गेल छथिन हमरा एहिठिन, यौ अमरजीत बाबू पानिके कनि करियौ व्यवस्था। ई जे हम प्रतिनिधि जकरा चुनै छियै, वोट मतदाता जे करै छी सर, कथी लए? कि दुःख तकलीफ जे जनताके ऊपर पड़तै तऽ हुनका देखल जेतै। लेकिन ओहि प्रतिनिधि लग जाइ छियै तऽ गाली दऽ के कहै छै, रे हम तुमसे वोट मांगते हैं, पैसा दे के वोट दिया है, हम तुम्हारा काम नहीं करेंगे, हमको आपको चुनाव लड़ना है, ऐसे बोलता। तऽ विधायक जीके चुनाव नहि लड़बाक छनि एहिबेर? जी, आब तो से यूँ न पूछते सर कि लड़ते कि नहीं लड़ते, तखन मालूम चलते ना। भिनसरो आयल छल भूषण जी, खड़ा नहीं हुआ दिलियै, कहलियै चलते बनू, ओतऽ नहि जरूरत अहाँके। अमरजीत बाबू बड़ खिसियाल, जब खिसियालके की बात छै? प्रतिनिधि भऽ के अहाँके जनताके काम नहि करै छियै तऽ हम अहाँके वोट दऽ के की करबै? जे हमरा हितमे काम करतै, जे हमरा बच्चाके रोजगार शिक्षा प्लानके बात करतै, ओकरा लिए हमरा ओकर खड़ा छियै। की किछु बजबै अहूँ? हेतै लोक तऽ नहि हमरो सबके भोट देबे करबै। अच्छा। ओकरा तऽ खरभूषणके तऽ खियालो नहि हुअ देबै। मतलब खरभूषण, अच्छा, भरत भूषणके खरभूषण कहि रहल। ओकरा खरो नहि ठिन हुअ देबै। जीतके जे गेलै से घुरिके एखन तक देहो नहि देखऽ देलकै। आब वएह मकान बनबै छै ओहिठिन। मतलब विधायक जी से एतेक अहाँ सब? हँ, ओकरासँ बड्ड विरोध छै। तऽ भरत भूषण मण्डलके लौखामे अहाँ सब नहि आबऽ देबनि, सएह कहि रहल छियै ने? नहि, लोकहामे जेतै तऽ लोकहा तऽ हम अलग पंचायत छै, हमरा सबके तऽ अलग पंचायत छै। राहुल जी आयल छलै रोड तऽ शो जेतै। करै छै, कहै छै वोट चोर है। हम सब भाषा बजै छै। जे लड़का से अहाँ वोट लगा चुनाव बनि कऽ राजा बनो, ताहि आदमीके अहाँ मारै छियै। हमरा लग वीडियो है ने। आँय, ओहि आदमीके जे अहाँ लग गाड़ी लग भीड़ गेलै तऽ अहाँ लाते लाते थोपरा देलियै बिहारीके। हमरा ओके इज्जत प्रतिष्ठा पर डुमा देने दू तीनू सरकारी, तीनूके बगेबै। सीधी सी बात है, एक लाइन के गप। प्रशांत किशोर जी आएगा, बस वो मुद्दा के हित में बात करता है, उसके लिए वोट डालेंगे। तऽ एहिठाम जे छै से ईसभ हालाँकि बहुत गोटा बजैके लेल तैयार नहि छथि, मुदा एहिठाम ईसभ प्रशान्त किशोरके देख रहल छथिन। लेकिन ओहिके बीचमे जे बात छै जे ईसभ स्थानीय विधायकसँ जे छै से बड़ा क्रुद्ध छथि, बहुत नाराज छथि आओर ईसभ जे छै से चाहि रहल छथिन जे नहि, एहिठाम जे छै से बस किछु बदलाव होइ। आओर केओ गोटा कहि रहल छथि जे विधायकके हम अपना ओहिठाम टपऽ नहि देबै। तऽ एहन एहन तरहक बात जे छै से एहिठुनका मतदाताके निकलि कऽ आबि रहल अइ। चलै छी फेर दोसर ठाम, जतऽ कनि झमटगर लोकसभ जे हेतै ताहिठाम जे छै से फेर ओहि जगहपर हमसभ बातचीत करब।